हो हमरा दियाद के अंगना में भोज छै, आइ अपना सबके लेल रोज छै। ई कोन भोज छै? आँ, ई कोन भोज केलकै या जे सब दियाद फरिक के सब अरियक अरियक भोज भात देलकै? उठा उठा के सब लऽ जाइ छै टोला में, आ हमरा नौत नहि देलक या। आँय, आ हमरा जे चलल नहि होय, चलल जे होइत रहे तऽ हम तऽ जाके सब सब्जी के सुरकि देते जे दियाद सब खाइते रहि जेते रहे। बाप रे बाप, सबके नौत देलक भरि टोला में, लेकिन हमरा नहि देलक, हमरा नहि देलक। आ धोछवा धोछनिया से ई की बात छलै जे हमरा नहि नौत देलक या? आँय, भोज के भात खाय ला हमरा जे शौख लागल यऽ, जे हमरो नौत दैत रहे तऽ हम खैती रहे, जे हमरा नौत नहि देलक। आँय, मोन तऽ हमर केना दन होइए, तिलबिल तिलबिल करैए जे कखनी के दऽ दिअ जे हम कनि खा ली भोजके भात। एते सुन्दर रहै छै, घरसँ नीक बनै छै भोजके भात आ दालि सब्जी तऽ दालि सब्जी रहै छै। से हमरा नौत नहि देलक। कते मोन लागल छलै जे हम जैती तऽ खैती रहे, लेकिन की करू, चले नहि होइए जे जाउ ओते ओहि टोला पर। चल रे बौआ, पालस राखि देबै घर पर। हाँ। आ पहिला टोर में जाके खा लेब अपना दुनू गोटा। हो हो बाबू, कनिया सबके पहिले दऽ देबै, अपन इहो सब खेतै, तकर बाद अपना सब खाइते रहबै निचैन से। हाँ, चला। अरे। चला। रे रे चुनालाल रे बा रे रे। की भेलो बा गे? कनि एने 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 बुआ। की की कहै छ, की कहै छ बा? की एने आ ना, कनि लग में आ ना। कथी लग में औतो तोरा? अरे बाज ना। है ओ दादा, कते गम कहै छै, कते गम कहै छै। रे बौआ, चल रे। है आ, कनि तुलसी फूल चाह के भात छै, रुक। बा। रे, भोज के भात लऽ जाइ छी। केहन छै गे बुढ़िया गे? हाँ, तोरा छुए के एगो आदत भऽ गेलौ आ सुनै के आदत भऽ गेलौ। आ दालि सब्जी कहाँ छै, दालि सब्जी? देखे रे छी सब्जी हमर बाबू रखने छै। सब्जी दालि हैया छै। दालि के डोल छै हैया। कनि एने आउ ना, कनि कथी एने। हम अम्हर? ए, ई बुढ़वा ठीके बड़ झनकटा छै। झनकटा कनि एने आउ ना। तोरे ने हम लऽ जाइ छियै। कनि की आइ हे हमर पुतहु सब बौआ नहि खेतै। हे तनका ये एहिमे दऽ दे ना, तनका ये भाग पारस ले, छै ने भाग भोज ले। वाला, भोज के पारस छै ने, कते नीक गै। दालि सब्जी सब लगत रहै छै। जे ओतबे लऽ जाइ छियै जते हमरा घर में आदमी छै। हाँ, फाजुल नहि लऽ जाइ छियै। हम दुनू बाप बेटा भोजे खेबै आ कनिया मनिया आइ कन अंगना में तऽ अपन ऊ खेतै अपन। देखी देखी तऽ कोनो घाटि थोड़बे जेबै, एतना देबही तऽ नहि ने घटि जेतौ। घटि केना नहि जेतै, केना नहि जेतै? सुन ना बरे। जल्दी एगो बुढ़िया, एगो बात तू कह। की? तू जे हमरा से भोज के भात मांगे छी, तरकारी मांगे छी, दालि मांगे छी, हाँ। जे तोरा नोत नहि देलकौ? रे बाबा, की कहै छै, सरधुआ मचरुआ बजर खसुआ हमरा नौत नहि देलकै, ताहि दुआरे हियाँ बैठल छलियै। कहलियै कोइ तऽ लऽ के जेबे करतै। हमरा हमरा घरमे सए बेटा नहि छै बरे, तऽ नौत पिहानी नहि देतै रहए? आँय, तऽ हमहूँ तऽ खाय लए जैती ने। तोरा पूरा देतौ नोत? है तू खियाबै छली से देतौ तोरा? है खाली खाइ छली हे सब्जी। खियाले नहि छै। केकरा अंगना घरमे नहि गीत गाबि आयल छियै, केकरा अंगना घरमे नहि हम कथी कऽ आयल छियै? आँय, केकरा नहि खियेने छै भोज भात? तऽ कहलियै कि कनिके दऽ दिअ ने। चला बाबा। नहि नहि चल, नहि चल, हे, हे, देख देख गे देख। बुढ़िया हे, तब ते हम दालि हम कपार पर ढारि देबो तोरा, हम ढारि देबो तोरा खै अरे के। बुआ, कनि दऽ दे तऽ की भऽ जेतौ रे? गे लाखिन एगो मारै अरे के कनि कहिया आदत दऽ भऽ दे गेल ने, है एकरा। कनि दऽ दे ने रे, कते एक शौक नंबर का लागल लूही छलियै। बुढ़िया है। रे रे छौड़ा जे रे। कि कोनो चीज देखिए ल ल ल जाते देखे हाँ। कि सक्सिन मांगे लगता, सक्सिन मांगे लगता। रे तऽ कनि के दऽ दे ने एक बार तऽ की भऽ जेतौ? एको बार तऽ दऽ दे। भाग ला के भाग भाग। कते मोन लागल छलै जे सरधुआ कनि भोज के भात दऽ देते रहए जे खा लेती रहए। कोनो बात नहि छै, ओ बुढ़बो नहि देलकै, एकरा घर पर छै, ओकरा कनिया से मांगि के खेबै। ई नहि देतै, ओकर कनिया तऽ देतै ने, जरूर देतै। आइ खाना नहि बनबऽ पड़तै, मन हर्षित भेलै ना। आइ खाना नहि बनबऽ पड़तै, मन हर्षित भेलै ना। हमरा दियाद में मरलै बुढ़िया, आइ भोज जगलै ना। हो हमरा फरिक में मर गेलै बुढ़िया, ओकरे भोज जगलै ना। हमरा दियाद में मर गेलै बुढ़िया, ओकरे भोज जगलै ना। गे माय, गे माय, आइ तऽ हम बड़ा खुश छियै, बड़ा खुश। अरे औरत सबसे बेसी तहिया खुश होइ जहिया ओकरा खाना नहि बनबऽ पड़ै है, और सेह बात हमरा छै। आइ हमरा खाना नहि बनबऽ पड़तै, कियाकि हमरे दियाद में एगो बुढ़िया मरि गेलै, ओकरे भोज जगलैया, आ ताहिमे हमरा दियादे लगतै 4-5 दिन तऽ ओनिये से खाना एतै। माय गे माय, हम सोचि सोचि के बड़ा खुश छी। ताहि दुआरे कनि लोल लिपस्टिक लगा लै छियै। हूँ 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 हूँ। काम काजके टेंशन रहै छल, माथा पर लोड रहै छल, तऽ शौखो सिंगार पर ध्यान नहि जाइ छल। लेकिन जब तक आब भोज जागल रहतै तब तक हम सजि कऽ सवरि कऽ सब कुछ पेर ओढ़ कऽ दिन में 4 बेर के नहा कऽ रहबै। गे माय के, के कते सुन्दर लगतै। केमार छी? हाँ। दारू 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 गरम बात है, गरम है। गरम है गरम है ये पर कपड़ा धरू ना कपड़ा लिया ना आहा, आहा, ये तुलसी फूल चाउर के भात है या अरे तुलसी फूल चाउर के भात नहीं रहता है हाँ भोज के भात भेले त गम कबे करे है हाँ यो बड़ गम के बाबूजी देखथिन इहो छथिन हम बिसरा गेलियै खुशी के मारे कि इहो छथिन बगल में माथा पर साड़ियो नहीं लेलियै की कहै छथिन भोज के नामे सुन के हम तऽ माय के माय सब कुछ बिसरि जाइ अरे छियै तरकारी लिया गरम है धर धर जा कथी आर कुछ कहाँ छै अरे और चीज तो छूटे गेले ओते भोजे वाला अंगना में अरे तो की सब कहै कुछ छी लऽ बा- के लाबे के चाही बाबू तेतेक ने धर सकरौरी होतै आलू परोड़ के अलग से तरकारी होतै बैगन अदौरी अलग से होतै पापड़ चरौरी होतै दही होतै चीनी होतै ई सब कहाँ गेलै अरे सब एगो अरिया में सैत के रखने छियै बाबू तेना ने धरफड़ा देलकै अब सही बात अरे दुनू बाप ते के छले एक गो हाथ में तो केना हम आनतियै तऽ एके बेर होती तो क्या गो हाथ हम कुछ बना न लेती जानी जल्दी से लऽ के आउ हम लऽ के आबै छी हाँ। दही सकरौरी बड़ी करी चल ई बौआ, सब चल, लऽ के चल, आबै जल्दी। छी अहाँ हाँ, जाउ रखने रहू आबै छी तब खायब हाँ गे दाई गे दाई बुझत और सामान लेबे निकल के लेकिन गे माई गे एकर खुशबू से हमरा नाक में फाड़ने जाइया के नाक के बर्दाश्त नहीं होइया एक काम करै छी जब तक लऽ कऽ अयतै एते ओते तब तक कनि खा लै छी हम हँ कनि लऽ कऽ खा लै छी आ फेर ओ सब लऽ कऽ अयतै तब आरो खेबै हमरा दिया में मरल है बुढ़िया आई भोज जगलै ना गैया गाय कते छिमी जी का भात आहा हा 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 खाइ तो मात्र नहीं है गदिया गदिया पेटो में गम गम करते पेटो में गम गम करते आगे और लग कोई तैयार समय तब जाकर खेबी गा कथी के तरकारी है ये आलू परोड़ वाला सब लेबे नहीं केलकै आहा हाँ मन तऽ करे है बेसी खाइ से हम बेसी सूंघू कतेक नीक एकर खुशबू छै गे माय गे कनिया कनिया गे माय गे ई कहाँ सब चलि एलै खाइत कला में की काज कहलियै की हूँ से तोरा अंगना में भोज के पारस एला कनि भात दऽ दे ने एगो बात कहथिन कि या हिनका नहि छलै नोत देनन से नहि कनिया ओ अपना दियाद सबमे फरिक सबमे देलकै नौत आ हमरा नहि देलकै या नौत देखथिन बात एहन छै कि हमरा ओतऽ जे पारस एलै ने भोज के हाँ से हम खेलियै जे बचलै से हम कतौ कतौ भेज देलियै भेज देलियै हाँ नहीं आब कुछो तऽ केना कम दू अहाँके गद्दा है गद्दा देखे तऽ देखे तऽ ई मौगिया कते झूठ बोले छै देख देख आइए आइए कनिया हे निकल तू कहली हमरा कि से निकल जाथुन देख भात रखले छ आ तब तू हमरा को छकी जे दऽ अरे देली। रखल है तो हम सब खेबै हमरा अंगना है हमरा पारस मिलल के हिनका मिललन गा हिनका अंगना हम गेलियन गा केहन छ कनिया केहन छ तोहर से मिलला ससुरो मनला रास्ता में तो कहलिए जे कनि दऽ देला से नहि दऽ पेलकै आ तब कहलिए कनिया तऽ चोरा पट्टी वाली देबे करते आ एलिए तऽ तोहो नहि दै छ कोइला। रखने छ घर में उ तऽ कते कहलक हमरा पारस आनि देलक सियाह ससुर हम ओहिमे दोसर के बाँटि दे हम नहि देबन हे कनिका दऽ दऽ ने नहीं नहीं हम नहीं देबन हाँ जाओ सुना जा जा तो अहे तनिका दऽ देबऽ तऽ की भऽ जेतै घटि थोड़बे जेतै हाँ घटि जेतै घटि जेतै जे चारि साँझ खायब से एके बेरमे खतम भऽ जायत जा तो एलै से भऽ जा कि हम दै है कहाना एकरा बड्ड मुँह चिक्कन भऽ जा कि झोटबे करबै हम झोटबे करबै देख मन करा कखनी खा लेती रहे कखनी खा लेती रहे देखत देख तेहन तऽ फेकबै हम ना कि जाके एक बेर ओहि कातमे गिरथिन एक तऽ नानि टाके छथिन उठा उठा के गोलिया मोलिया के फेंक देबै फुटबॉल बना के हम केना तू करे छ केना करे छ कने अगर केना तू भगवान के हमरा काम है गिरा तऽ हम देलह? अंगना से निकल जाओ तो हमरा पीट नहीं लड़ा तू हमरा खाए तो आराम से तोरा खाय ला मना थोड़े करे छी जा तू नहीं तू खा ना हाँ तो जाओ हमरा तू। कनिके दऽ देबऽ तऽ की भऽ जेतै हम नहीं देबो जाओ हमरा नहि ने देली तू भोज के भात आब देखिए हम तोरा की करै छी देखबै छियै आइ। ओम खूम जम ओम मैं खूम गई जम, मैं गई ओम मैं गई मैं गई मैं गई मैं गई गे तंतरिया गे मंतरिया गे छुछनरिया तीनों बहिना एकरा जाइत दे, एकरा जाइत दे। हाँ, जते के हम पूजै छलियै, जते भूत दूत छै से सबटा आबि कऽ एकरा जाइत दिहे, एकरा उठे नहि दिहे, एकरा सुतले रहए दिहे। बुझी हमरा भोज के भात नहि तू देलही, तू भोज के भात नहि देलही, खो आब पड़ल पड़ल। देखी हमर नाटक अब केहन भेलै हमर चाल से, खाइत रहतू। ले धो छी कहीं के एकर भोज के भात ले हमरा एना केलक छल। बड़की दीदी हमरा फोन कयने छलैया, कहलकै गे घुसकिया हमरा गाँवमे हमरा दियादमे ने एगो बुढ़िया मरि गेलैया, से भोज भात अपन खोइहे पीहे आ 5 दिन आ तकर बाद चलि जइहे। तऽ उएह जा रहल छी दीदी गाँव, खूब भोज भात खेबै, 5-6 दिन रहबै आ तब भोज भात खतम भऽ जेतै तब चलि अबै। ओहिसँ कते दिनसँ भोज उज नहि खेने छी, मन हमरा करै कि कखन भोजक भात मिलत नहि से भरि पेट खैती। जा रहल छियै दीदीके गाँव, खेबै पीबै घूमबै फिरबै आ फेर 5 दिन पुरि जेतै तब चलि अयबै। कैला तऽ हमरो घर पर काम काज है ने, अपना घरवलाके नहि कहलियै हम। एहि वनमे कतौ कोइ नहि लौकै है। आइ अकेले हियाँ पर किया बैठ के कनै है? की भेलै या कहली? की भेल अहाँके? आँय, घरवला मारलक ह कि दाइ दियादनी से झगड़ा लड़ाई केलियै या? कथी ला एता पर आके कनै छै रौदा में बैठ के? आँय, अपना घरे जायब। आँय ये ये बोलू ना की भेल? हाँ ये कनिया के छी, लजाउ नहीं, हम ओले कुट मारे ओही गांव के छी। आँय की ये ये कनिया, हैया बहिन, ये बोलू ना ये की भेल? आँय बाप रे, ई तऽ हमर बड़की बहिन है। दीदी तू ई केहन वेशभूषा बनेले छे तू? ये ये केहन मुंह कान बना लेली? आ तू तऽ हमरा फोन कर छले कते निमन हंसि हंसि कऽ कहै छले बहिन गे या हमरा गाँव में भोज है, 3-4 दिन रहिए, खोइए पिए तऽ जाइए। आ ये तऽ तू हमरा ठके लगली ना। हाँ दीदी, ये दीदी के भाई के माय, हमरा बुझ पर एकरा किछो भऽ गेलै। देखू तऽ दू चारि आदमी के कोइ मिलतै ना तऽ पकड़ कऽ ले जेबै घर, कोइ तऽ अबो नहि करे। कहाँ गेलू ये आलिया? बड़ी करी खाय के बड़ा शौक छल ना अहाँके। कनिया निकलू ने, ओरिया के रखा बाबू, ओरिया के अथी रखा। के मर गेलौ? देखी ने घर में नहीं। आलिया दही सब आनि देलहुँ हन, सकरौरी सब आनि देलहुँ, खा लिअ ना। हेतै हमरा बुझाइ घर में सुतल हेतै। आइ रौ बा बाबू हो। हाँ बौआ। एहि घर में तऽ नहि है हो, एनियो नहि है। बुझहक हमर कनिया तऽ घर में नहि है हो बाबू। तऽ कतौ ने तऽ गेल छौ ने तऽ घुमै फिरै ले। सही बात कहलक बाबू, ई एमरे उमरे कतौ गेल हेतै घूमै लए। हाँ, केकरो से गप सड़का में लागल हेतै बैठ के अंगना में। हाँ, देखै छियै, देखै छियै हम खोजै। हमरा से दुश्मनी केलकै, हमरा से दुश्मनी नतिया केलकै तऽ आब पता चलतै भतीजा के, आब पता चलतै। ओ एक चुम्मा ललबा के बौ, हम गेलियै अंगना में तऽ हमरा धोछिनिया धक्का मारि के निकालि देलक घर से, अंगना से धक्का मारि के, एक रत्ती भोज के भात के चक्कर में। हाँ, जे भोज के पारस आनल हमरा कनि दऽ दिअ से हमरा नहि देलक, आ हमरा से एते दुश्मनी। आब तऽ एतेक तोरा हम दऽ देलियौ लादि के देह पर, गे तंतरिया, गे मंतरिया, गे छुछनरिया, सबटा ओकरा एकदम से थकुचने रहिए, सबटा ओकरा धेने रहिए, ओकरा ऊपर नहि होय दिअ, ओकरा ऊपर नहि होय दिअ। आ देख दू दू हाथ पटकते, दू दू हाथ पटकते, दू दू हाथ पटकते दक्षिणिया। आब पता चलत होतै ओहि चुना ललबा के जे केहन महिरम छै। आँय, हमरा से मोल दुश्मनी लेलक हँ, हमरा से मोल दुश्मनी ओ चुना ललबा झुना ललबा बुझहक। आँय, केकरा के ने दऽ दै छै, आन के आन एते दऽ दै छै, आ तकरा खातिर देखत हमरा। हे भगवान, कते सुंदर हमर बहिन रहै छलै आ से की भऽ गेलै आइ। हे भगवान, हे देवता पितर, हमरा बहिन के ठीक कर दे, ठीक कर दे। हे देवता पितर, हे देवता पितर, गे गे। गे तंतरिया, गे मंतरिया, गे छुथरिया, उठा उठा के पटक ओकरा, उठा उठा के पटक, एना नहीं पटक, एना नहीं पटक कि ओकरा दम छूट जाए, ओकरा प्राण छूट जाए। जे भोज के भात खेलक, भोज के भात पूरा खून ओकर चूस जाए, देखो पूरा खून चूस जाए है जे उ जिंदा नहीं रहे दुनिया। चलिए बाबू संगे, भगवान भगवती या पाँच गो लोग के समय में हमरा बहिन के गे तंतरिया मंतरिया, जो जो एकरा छोड़िया ने, एकरा पर सवार होए। जल्दी चलो, जल्दी चलो भैया। हाँ, प्रणाम तऽ भोगही पड़तै। जे हमरा से दुश्मनी मोल लै छै ओ ओनाहिते प्रणाम भोगै छै। भोगैत रह, भोगैत रह। बाबू। हो बौआ। हमर परिवार कतऽ चलि गेलै हो? कतौ नहि मिलै छै, कतौ नहि मिललौ। ककरो सबसँ पुछली कि नहि पुछली? अरे पूरा टोला पर हम खोजि लेलियै, लोक आर से पुछलियै, लोक सब कहलकै कि हम नहि देखलहुँ तऽ हम नहि देखलहुँ। तऽ कहो साला के धरती में मिला गेलै कि आसमान निकल गेलै, के भेलै नहि भेलै कोनो पता नहि चलैया। मोन एते घबराइया से नहि के एते नहि घबराइया। तोरा से तऽ बेसी हमरा मन घबराइया ना, हमर परिवार छै। तोहर परिवार छौ, हमर पुतहु नहि छै? आँय, तोरा से पहिले हमरा पुछतै कि तोरा पुछतौ से कह? लोक सब ककरा पुछतै? बाबू, किछु कतऽ नहि गेल हेतै आखिर हो हमर कनिया, कतऽ गेल हेतै? आब कमहर कमहर खोजबीही? पूरा गाँव घुमि लेलही, आब कतऽ खोजै लए जेबही से कह? आँय, आ तो भोज वाला से खोजत हेतौ। सही बात, भोज वाला आँय? आंगन में से खोजे जेतै। जल्दी चलो जल्दी जल्दी। अरे बा, एकरा की भऽ गेलै? की भेल दीदी के? अरे हम आबै छलियै। अरे ये मारा घर में चलो। चल बौआ, चल चलो, चलो। एका एका साले जी, यहाँ के कतऽ मिला एकरा? तऽ अतऽ ले ये जाओ ने, ये चौक पर सुताओ। रस्सी सब बांधले छै। कहलहुँ के भेल, के भेल? अबे ना होका, के भेल बाजू ना हो हम। नहीं बाजत जीजाजी, नहीं बाजत। की भेलै ये? हमरा दीदी फोन कयने छलैया, कहलकै कि काने है ये। बाजू बाजू। काने जबर पुतहु। बाजू न, के भेल? किया कोने छी? अरे हम अहाँके सामने छी, के भेल बाजू न। हे चोरा पटवाली हे। बाजू न, बाजू न। बाजू ना दीदी। के भेल? की बाजै की? ढीला छोड़ू, रस्सी सब खोलू, रस्सी सब किया अहाँ सब बान्हि देलियै? आँय? रस्सी रह दियौ जीजाजी, रस्सी रह दियौ। ए रस्सी नहीं रहते बान्हल तऽ केकरो काबू में नहीं अतै। बाप रे। सुति रहलै, सुति रहलै साली जी। हाँ। ई पहिले बताउ एम्हर आउ। ई अहाँके कतऽ मिलल? बतबै छी जीजाजी, बतबै छी। हे दीदी हमरा फोन केलकै की हाँ। जे के दाइ से आबे हमरा गाँव में भोज, एगो बुढ़िया मरि गेलै तै दिया में के से अपन भोज भात खैया तब चलि जाइए। हम चलल अबै छी, उ नहीं है का अथी खेतिए खेतिए रास्ता जे है उ बान्ह माटी टेरिया वाला, वाला, हाँ, हाँ। हाँ, रोड, वही पर में हम चलल अबै छी। अबै छी तऽ देखै छी जे कोई कान रहल है आ जेनाहिते जे टकलियै जीजाजी तेनाहिते हमरा पर हमला कऽ देलकै। अरे तोर के हमला कऽ देलकै। हम की कहलियै, हँसी मजाक करै छै। आँय, तैयो फेर गेलियै हम दीदी के कहै लए, दीदी के की भेल, ई तऽ हमरा जाने लेबे पर तुलि गेल, हमर सब कुछ तोड़ि ताड़ि के फेंक देलक उनिये कारी। बुझी हाँ, जी। आ तब जाके देखली लोक सबके हल्ला कैली तऽ इहे तीन चार कोई मिलल, कहली कि केनाहितो कऽ रसनी में बान्हि कऽ हमरा बहिन के हमरा घरे ले चलू। आ ये तऽ ई साली जी। बेचारा भले आदमी सब ले के अयलै। साली जी, बाप रे, कहीं माथा ताथा के प्रॉब्लम तऽ नहि भऽ गेलै? कहीं माथा ताथा बेसी विशेष तऽ नहि भऽ गेलै ये? हैं? यौ हमरो तऽ बुझाइया अचानक केना केना करे लगले हमरा ये तऽ बड़ सुंदर पारस दऽ कऽ भात दालि तरकारी दऽ कऽ गेलियै, कहलियै कि बड़ी कढ़ी सब रहि गेल हन, आनि दै छी फेर हम दोबारा। आ ओतबे देरमे आबै छी जब अङ्गनेमे नहि है, कनि अङ्गनेमे नहि छै। हम तऽ कहै छी जाजी डॉक्टर से देखा दियौ, कहीं कुछ भऽ गेल होते हमरा दीदी के, माथा उथा करेक हो गेल होते, चिंता फिक्र कऽ लेले होते कोनो चीज के। आँय, सही बात कहलियै साली जी। अखन तऽ नींद नींदमे छै, अखन सुतै दियौ। जेनाहिते उठतै ने तऽ एकरा डॉक्टर पास लऽ जेबै, डॉक्टर से एक बेर देखा दै छियै हम। देखिए, आप लोग घबराइए नहीं, समझे? अभी गर्मी काफी है और गर्मी के वजह से भी जो है पेशेंट को इस तरह का बात हो सकता है, इसीलिए आप लोग घबराइए नहीं, इनको ठीक हो जाएगा, समझे? इस तरह का पेशेंट सब जो है बहुत सारा आता रहता है। अभी मौसम का भी देख रहे हैं ना, जब मौसम भी अभी चेंज हो रहा है इसी के। डॉक्टर साहब, ठीक भऽ जेतै ने हमर पत्नी? देखिए, अभी इसको इंजेक्शन लगा दिए हैं और बाकी भी दवाई सब भी दिए हैं। ये दवाई सब जो है, इनको दवाई सब जो है, ये सुई सब है, सुई भी लगेगा, सुई भी लिख दिए हैं आपको और दवाई सब भी आपको दे दिए हैं। डॉक्टर साहब, हमर दीदी ठीक हो जेतै ना? देखिए, जब भी घर में कोई बीमार व्यक्ति रहे तो उसके पास एक आदमी को रहना चाहिए, ठीक है? तो आप लोग एक व्यक्ति यहाँ पर में जो है रहा कीजिए। कुछ दवाई लिख देते हैं, बाहर से ले लीजिएगा, ठीक है? फिलहाल पहले भी इनको इस तरह का बात हुआ था क्या? नहीं सर, प्रथम बेर भेलै सर हमरा। पहली बार ऐसा हुआ है? हाँ। जी सर। ओ, नाम क्या है इनका? फोफी देवी। उम्र? उमर उएह अहाँके 30 साल होइत हेतै। चलिए, दवा लिख देते, 3 दवा अभी लिख देते हैं। अगर ठीक नहीं हो तो फिर आप कल लेके आइएगा इनको, ठीक है? ठीक है सर। एक मिनट रुकिए। तऽ अभी लऽ जा सकै फोफी छियै? जी, फोफी जी, कैसा लग रहा है आपको? अच्छा लग रहा है मन? ये केहन मोन ये? देखिए, किसी तरह की परेशानी हो तो बताइए, खुल के बताइए। अभी इंजेक्शन दिए थे इनको, बोले थे ना 10 मिनट में इनको होश आ जाएगा। कैसा लग रहा है आपको? मोन हल्लुक ये। आ, कोई दिक्कत है तो बताइए, फिर लिख देते हैं दवा। और ठीक ये। आप अभी रहेंगे, रेस्ट करेंगे कि आप जाएंगे अपने घर? हम घर जा घर जाएंगे। ओ, इनको पहचानते हैं ना? कौन है ये? हमरा चिन्है छियै? ठीक है, अगर ये घर जाना चाहती है तो घर ले जा सकते हैं, ठीक है? दवा जो है टाइम टाइम पे दीजिएगा और कुछ ज्यादा अगर ऐसा बात रहेगा तो हमें फोन कीजिएगा, हम आ जाएंगे आपके घर पर में। जी सर, कहलहुँ डॉक्टर साहब। इसको रख लीजिए। ई तऽ केकरो पहचानबो नहि करै है यौ। चलिए, ये अभी क्या है ना कि अभी तुरंत इंजेक्शन लगा है, दवाई का डोज पड़ा है, धीरे धीरे होश आ जाएगा। हमर दीदी ठीक हो जेतै ने डॉक्टर साहेब? रुकिए, पानी भी चढ़ गया है, रुकिए। इसको हटाइए। हाँ, चलिए, ले जा सकते हैं आप इनको, घर ले जा सकते हैं, कोई तरह का बाबूजी दिक्कत रखें। नहीं होगा। दीदी। उठाओ साली जी। ले जाइए। उठाओ। ले जाइए, जाइए आप, अच्छे से ख्याल रखिएगा अपना। दवा दिए हैं, टाइम टाइम पे खाइएगा। जाइए, कोई परेशानी नहीं है, वही मौसम के वजह से हुआ है, गर्मी के वजह से ना। अगर कोनो तरह के बात रहती फोन करब सर। फोन कीजिएगा, हम आ जाएंगे, तुरंत आ जाएंगे। ऐसे हमको नहीं लग रहा है कि अब दिक्कत होगा आगे से। जाइए। अच्छा, ठीक छै, चलै छी, प्रणाम। ठीक है, ठीक है, प्रणाम। डॉक्टर से देखै छै तो डॉक्टर से तू कितना न देखा ले डॉक्टर से, लेकिन कहियो जिंदगी में ठीक नहीं होए वाला छौ। तोरा घर घरारी डीह डाबर सब बिक जेतो। हमरा तू अपमान केला, अपमान केला, वही अपमान के बदला तो तोरा से हम लऽ रहल छियै अखनी। तू दुनिया के कितना बड़का हॉस्पिटल में न चलि जा, लेकिन कहियो ठीक नहीं भऽ सकबी। ठीक नहि भऽ सकबिही लेकिन हम जखन चाहियो तऽ तोरा तड़पा तड़पा के मारियो आ हमही चाहबो तऽ तोरा बचाइयो सकै छियै बुझलिही कि नहि देखियौ ये साली जी ये जेना लगै छै सीता सीता देखियौ शांत रहो शांत रहो शांत रहो साली अहाँ पैर पकड़ने रहू कहले नहीं अब कैस के रस्सी बांधने छियै अब तैयो देखियौ उठा के पटके उठा के पटके है जे कर रहल छै हे भगवान डॉक्टर तऽ लेके गेल छलियै डॉक्टर कहलकै ठीक हो जाती है तऽ पैर रुपया गेलै सुइया दवाइ चल आ तैयो हमर बहिन के तबियत बिगड़ले जाइ तैयो हमरा बहिन के कुछो नहि होइ छलै की भेलै नहि भेलै से नहि जाने देता पितर कतऽ छै हमरा बहिन के ठीक कऽ दे कभी किछु नहि हमरा बहिन के भेल आ केना की बदलै एते दवाई होला से तो यारो देह खराब हो जते आय मन खराब रहते ते कहने रसरी से बांध कर दे कहाँ कतौ देखने चले दुनिया में जे मन खराब है तो रसरी से बांध कर रखे हमरा तो बुझाय रहा बहन के किछु और कुछ हो गेलै ये दैया एको रति ने ठीक बुझाए हे भगवान केना करै छै उठा उठा पटकै छै उठा उठा दे पटकै छै साली जी डॉक्टर साहब कहने छलकुन अगर कोनो तरह का बात होगा तो हमको फोन करिएगा हम आएंगे सुइया देंगे ठीक हो जाएगा हम एना करै छी डॉक्टर साहब के फोन कऽ के बजाबै छियै कि फेर दे उठा उठा पटकै है कनि अइयौ दौड़ के आय, अहाँ पागल तागल हो गेलहुँ हँ आय डॉक्टर तऽ सुइया देलकै आय नासा के सुइया दे दे चार चार घंटा पड़ल रहै छै से आरो ने तबियत खराब होतै आय जरे डॉक्टर के फोन कर डॉक्टर भाई अबे हम सुइया दे दे हमरा बहिन के बेहोश तऽ की करिए साली जी अहे कहू ने की करिए एनाहिते छोड़ि दियै एकरा आँय? एकरा चक्कर में हमरा तऽ देखै छी तेरो दशा भेल है आइ ये जकरा आइ तरीक माथो नहि तिरेलै आइ तरीक कुछ भेलै नहि ओहू अन्ना करि रहल छै हमरा एको रति नीक लागैए एते पाइ कौड़ी लगा देलियै तबो नहि ठीक भेलै हन आओर जोरे भगले हेतै की करतै कभी से नहि के गाँवमे एते भोज छलै हे माँ भगवती कहलहुँ जीजाजी एनिया एनिया एगो बात कहै छी दीदीके एहन कहियो नहि एना भेल छलैया हम कहियो नहि देखने छलियै जे से हमरा अकिल ज्ञान भेलै दीदी बड़ा नीक रहै छलैया अहाँ तऽ देखलियै शादी बियाह कऽ कऽ लेते से कहियो दीदीके तबियत खराब भेलै एना कहियो भेलै आँय तऽ झाड़ बोखार लगै छलै एगो गोटी खाइ छलै ठीक हो जाइ छलै ई अचानक की भऽ गेलै आँय हमरा तऽ किछु गड़बड़ लगैया आइयो कोनो दुख रहतै डॉक्टर से देखौतै तऽ नहि ठीक होतै आँय हमरा किछु ने किछु तऽ जरूर गड़बड़ है एहिमे हम कहलहुँ कि जीजाजी एते डॉक्टर से देखलियै तऽ कहाँ ठीक बुझाइए दीदी एक बेर ओझा तांत्रिक से देखा दिए दीदी के हाँ तऽ अहाँके की बुझाइया अहाँके दीदी के भूत प्रेत लागल छै नहीं बौआ एगो बात कही छौ अपना सब पारस लोक आबै छली तऽ बुढ़िया टोकि देलकौ हमरा शक बुझा रहल छै ओकरे पर किया एकदम बुढ़िया सही बात डाइन कहलक। है सही बात कहलक बाबू उठिया ही बुढ़िया डनिया ही बुढ़िया अपना सबके तऽ टोकने छलै कहीं ओकरे करमाथी सब ती ओकरे कैल धैल छौ उहे कहि रहल छौ ना हम तऽ कहै छी जीजाजी हमरा सासुर में ने एगो तांत्रिक बाबा है हाँ केकरो केहनो आदमी केहनो भूत प्रेत पकड़ने रहै छै एक बेर उ झाड़ि दे तऽ ठीक हो जाए हाँ। साली जी एना करू ना हाँ अहाँ अपने से जाउ ना ओहि तांत्रिक बाबा के बजेने आउ ना एक बेर माथो हाथ दिया के देखै छियै तऽ अगर ओहन सन बात रहते तऽ ठीक भऽ जेतै माथा हाथ देला से। तऽ ठीक है जीजाजी, हम अखन के अखन जाइ छियै आ टेम्पू पकड़बै आ तांत्रिक बाबा के अखन के अखन लऽ कऽ हम अबै छी। ए, हम सब चीज देख लेलियौ ओतऽसँ, तोरा किछु कहऽके जरूरी नहि छौ। हम स्पष्ट ओहिना देख रहल छियौ, देख रहल छियौ। बाबा जब सबके जाने छथिन तऽ हमरा बहिन के ठीक कऽ देथिन। हमरा बहिन के तीन तीन चार चार गोटन से पकड़ के रखने है, रस्सी से बांध के। हमरा बहिन के कहियो गुजर नहीं होइ छलै बाबा, हमरा बहिन के ठीक कऽ देथिन बाबा। ए, ई कोनो साधारण डाइन जोगिन आ भूत प्रेत नहि छौ। जते मृत आत्मा भूत बनि गेल छै, प्रेत बनि गेल छै, जिन जिन्नात बनि गेल छै, मलेच्छ बनि गेल छै, सबटा ओकरा देह पर दऽ देने छौ। ओकर चबाली नहि छौ, ए नहि बचबाली छौ। ओकर प्राण के सब चारू तरफ से घीच रहल छौ। बाबा हमरा बहिन के बचा लिए बाबा, ओकरा देह पर बहुत कष्ट है, सब कोई बांध के रखने पर बहिन नहीं जीते बाबा। हम इनका पर पकड़े छे, बहिन के बचा लेथिन बाबा, बचा लेथिन हमरा बहिन के। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। डॉक्टर छोड़ देलकै। आब डॉक्टर से देखाय भऽ गेल ओकरा। ए जल लगा हमरा घिचने दे, घिचने दे। बाप रे बाप रे। ए काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। हे भगवती, ऐ दुखियारी के, ऐ अबला नारी के जे परेशान कर रहल छै, तकर तू नाश करा। या देवी सर्वभूतेषु दया रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। खींच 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 खींच, एकर सबटा शक्ति खींच। हाँ, शक्ति के खींच, शक्ति के खींच, एकरा शक्ति विहीन बना, शक्ति विहीन बना। हमर शक्ति पूरा घीच रहल है। हमरा बचा जल्दी। तंतरिया मंतरिया दे तीनू कतऽ छै गै? दे जल्दी आना, दे जल्दी आना। एते कुछ तोरा दै छलियो, एते बुढ़वा ढेला सब रखने छी तोरा दे, एते खून पीबै छलियो तोरा, कतऽ छै गै? दे आगे बचा ले। ए ए तो लोग के बहुत परेशान करी, बहुत तड़पेलही, बहुत सतेलही। हाँ, आब तोरा जाय के वक्त आबि गेलो हँ, जाय के वक्त आबि गेलो हँ। हे भगवती, हाँ हे भगवती, एहन एहन शैतान के, शैतान के खून बकरा के मारू। भोज के भात शौख लगले रहिए। जय जय भैरवनाथ, आबि रहल छी। से बोलिए दुर्गा मैया की जय, काली मैया की जय, साचे दरबार की जय। गोर लगै छी बाबा, आइ अहींके वजह से हम ठीक भेलहुँ हन, नहीं तो पता नहीं हमरा साथ की होइते नहीं होइते से। हमरा कृपा से नहीं, मैया के कृपा से, मैया के कृपा से। आ दुनिया में अगर शैतानी शक्ति छै तऽ ईश्वरीय शक्ति सेहो छै, आ ईश्वरीय शक्ति के आगा कोनो शैतानी शक्ति नहीं चले छै, नतमस्तक हुआ पड़े छै, जेना आइ हुआ पड़लै। हाँ बहिन, तोरा एगो नया जीवन मिललो। आब तोरा एहन कहियो न तो माय भगवती के कृपा से। चला चला, स्नान करा दे छियो आ माता के गोसाई बाबा के आगू में अगरबत्ती अगरबत्ती बारि के वहाँ पर धूप उप देखा के सबके गोर लागिए। चला। जाओ साली जी, ल जइयो, ल जइयो। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, अखनो गांव घर में एहन एहन डाइन जोगिन सब रहै छै, लेकिन विज्ञान एहि सबके नहि मानै छै, नहि मानै छै। एहिमे ओहि डेनियाही के गलती नहि, गलती हमर सबके छलै। एहि मंगलकै भोज बला भात तऽ हमरा सबके दऽ दैके चाही। आ जेँ नहि देलियै तेँ नहि एते बड़का परेशानीमे हम पड़ि गेलियै सबगोटा। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ। आओर अहाँ सब एहि चीज सबके मानै छियै या नहि मानै छियै, कमेंटमे जरूर बतायब।